बच्चा बुर्जुआ, जानकी एफएम सुने बच्चा बुर्जुआ, जानकी एफएम सुने बच्चा बुर्जुआ। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। एखन देश संक्रमण काल से गुजर रहल नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनालक कहब माओवादी के सत्ता कब्जा करे के सपना नहीं देखा युवा नेता गगन थापाक आग्रह। गृहमंत्री गच्छेदार आइ स्वदेश फिर्ता। आंतरिक राजस्व कार्यालय सेवा केन्द्र के आइ बर्दिवास में उद्घाटन। सरकारी वार्ता समिति आ अखिल तराई मुक्ति मोर्चा गोइत समूह बीच आइ 6 सूत्रीय सहमति। और झारखंड में एकटा बारूदी सुरुंगक विस्फोट में थाना प्रभारी सहित 13 पुलिसकर्मी के मृत्यु। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल शान्ति प्रक्रिया संविधान निर्माणक काज सम्पन्न भेला बाद मात्र संक्रमण काल समाप्त हैत बतौने अछि। एखन देश संक्रमण काल से गुजर रहल बतबैत खनाल शान्ति प्रक्रिया आ लड़ाकू व्यवस्थापन नहि होबऽ धरि संविधान बनऽ नहि सकत समेत दावी करना अछि। पॉलिटेक्निकल इंस्टीट्यूट के अपन पैतृक जगह पास कर गृह जिला इलाम स्थित सांखेजुङ गाविस पहुंचल अध्यक्ष खनाल कार्यकर्ता सब संगक भेंटघाट में माओवादी लड़ाकू सबक संख्या में बखेड़ा ठाढ़ कलाक कारण शांति प्रक्रिया संकट में पड़ल बतौने छलथि। नेपाली कांग्रेसक केन्द्रीय सदस्य तथा युवा नेता गगन थापा एकीकृत नेकपा माओवादी कहने सन 12 बुँदे सम्झौता के जनसत्ता कहिक सेहो उल्लेख नहि भेल बतौने अछि। स्याङजाक फेदी खोल में भेल नेपाली कांग्रेसक आमसभा में बजैत थापा माओवादी कहने सन जनसत्ता में नेपाली कांग्रेस कखनो सम्झौता नहि कयने बतौने अछि। माओवादी कांग्रेस के असफल बना सत्ता कब्जा करऽ के षड्यंत्र कयने आ सत्ता कब्जा करऽ के सपना नहि देखा समेत आग्रह कयने छलथि। सरकारी वार्ता समिति आ अखिल तराई मुक्ति मोर्चा गोइत समूह बीच आइ राजविराज में 6 सूत्रीय सहमति भेल अछि। स्वतंत्र तराई राष्ट्र के मांग सहित विगत 8 वर्ष सशस्त्र संघर्ष करैत आयल मोर्चा आ समिति बीच राजविराज में सम्पन्न प्रथम वार्ता में 6 सूत्रीय सहमति भेल अछि। शान्ति आ संविधान प्रति प्रतिबद्धता जनबैत मोर्चा शान्तिपूर्ण राजनीति में आबऽ के सहमति कयलक अछि। तहिना सरकारक तरफ से सेहो मोर्चा प्रति राजनीतिक व्यवहार करऽ के वार्ता अवधि भरि वार्ता टोली संयोजक आ सदस्य सबके सरकारक तरफ से सुरक्षा के प्रत्याभूति कराबऽ के सहमति भेल अछि। तहिना मोर्चा समक्ष रहल हाथ हथियार दोसर वार्ता में सरकार के हस्तांतरण करऽ के सहमति भेल अछि। हिरासत में रहल मोर्चा के नेता कार्यकर्ता सबक मुद्दा फिर्ता तथा रिहाई सम्बन्धी प्रक्रिया सरकारक तरफ से यथाशीघ्र प्रारंभ करऽ के सहमति भेल अछि। वार्ता पश्चात आयोजित पत्रकार सम्मेलन में बजैत सरकारी वार्ता समितिक संयोजक तथा शान्ति मंत्री सत्या पहाड़ी दोसर वार्ता के लेल दुनू पक्षक अनुकूलता में तिथि आ स्थान निर्धारण कयल जेतैक जानकारी देने अछि। एम्हर मोर्चाक संयोजक जयकृष्ण गोइत वार्ता प्रति आश्चर्य व्यक्त कयने अछि। किछु स्थानीय संचारकर्मी सब टेलीफोन सँ बातचीत करैत किछु जिला जाली आदमी संग सरकारक वार्ता के नाटक कर रहल दावा कयने अछि। संयुक्त राष्ट्र संघक मध्यस्थता बिना मोर्चा वार्ता में नहि जा सकैत अछि अपन अड़ान यथावत रहल गोइत बतौने अछि। सरकारी वार्ता समितिक नेतृत्व शान्ति मंत्री पहाड़ी आ मोर्चा के तरफ सँ उपाध्यक्ष अजित सिंह उपनामक अजय कुमार यादव वार्ता के नेतृत्व कयने छलखिन। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला कहने जे 7 सूत्रीय सहमति कार्यान्वयन नहि होबऽ धरि माओवादी संग कोनो नयाँ समझौता नहि हेतैक। राजधानी में आइ एकटा कार्यक्रम के संबोधित करैत कोइराला कहलनि जे द्वंद्व काल में कब्जा कयल गेल घर जमीन के वैधता देबऽ के प्रयास माओवादी के दिवा स्वप्न मात्र छैक। आब द्वंद्व कालक धमकी ककरो नहि देला सँ हेतैक। जंगल जबाक इच्छा अछि तऽ जाउ, कोई नहि रोकत, माओवादी तर्फ इंकित करैत कोइराला बतौने अछि। पार्टी भीतर के कोनो प्रकारक फूट आ उपगुट के नहि अछि दावा करैत प्रजातांत्रिक पार्टी रहलाक कारणे बहस आ विमर्श हेबाक स्वाभाविक छै कोइराला बतौने अछि। रॉयल यूथ क्लबक आयोजना में जनकपुर में चल रहल टी10 क्रिकेट प्रतियोगिता अंतर्गत आइ से दोसर चरण के खेल शुरू भेल अछि। दोसर चरणक खेल में आइ 3टा प्रतियोगिता भेल अछि। आजुक पहिल खेल में भैरव क्रिकेट टीम के 7 विकेट से पराजित करैत होम 11 क्वार्टर फाइनल में प्रवेश केलक अछि। तहिना दोसर खेल में जनकपुर विद्यार्थी केन्द्र के सोनामाई क्रिकेट टीम कुर्था के 9 विकेट से पराजित करैत क्वार्टर फाइनल में प्रवेश केलक अछि। तहिना युवा एसएम कैंपस जनकपुर युवा सरोकार केन्द्र के 9 विकेट से पराजित करैत क्वार्टर फाइनल में प्रवेश केलक अछि। हेम 11 के सीपी सिंह, सोनामाई क्रिकेट टीमक गणेश कुमार आ एसएम कैंपस के अभिनंदन कुमार के मैन ऑफ the match देल गेल अछि। दोसर चरण के अंतिम 3टा खेल काल्हि खेलल जायत। उप प्रधान तथा गृहमंत्री विजय कुमार गच्छेदार भारतक 4 दिने भ्रमण पूरा कऽ आइ स्वदेश फिर्ता भेल छथि। ओ बीतल मंगल दिन भारत गेल छलथि। भारतक बसाइक क्रम में गच्छेदार भारतक प्रधानमंत्री मनमोहन सिंह, रक्षा मंत्री ए के एंटोनी, गृहमंत्री पी चिदम्बरम लगायतक नेता सब संग भेटघाट केने छल। उप प्रधानमंत्री गच्छेदार संगक भेटवार्ता में भारतीय प्रधानमंत्री अपने जल्दीए नेपाल भ्रमणक लेल इच्छुक रहल बतौने छल। उप प्रधानमंत्री संगे प्रहरी महानिरीक्षक रविन्द्र प्रताप शाह, राष्ट्रीय अनुसंधान विभागक प्रमुख मोती बहादुर गुरूङ आ नेपाल सेनाक उपरथी दमन घले सेहो भारत में गेल छलथि। एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड कांग्रेस आ एमाले मिलक माओवादी के असरगुआ बनाबऽ खोज्ने कहैत दुख व्यक्त केने छल। अपना के भेट कर आयल एमाले के वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल संघक बातचीत में प्रचण्ड 3 दल बीच छलफल जारी रखने समय 2 प्रमुख प्रतिपक्षी दल मिलक संवाद भंग केने आरोप लगौने छलथि। प्रचण्डक नयाँ निवास लाजिम पाठ में भेल भेटवार्ता में नेता नेपाल माओवादी शान्ति प्रक्रिया संविधान निर्माण प्रक्रिया में अवरोध आवश्यक निर्णय केने आ सपने के ओइ के विरोध मात्र केने कहैत माओवादी के असगरुआ बनाबऽ खोज्ने आरोप लगौने अछि। भेट में नेता नेपाल संवैधानिक समिति अन्तर्गतक विवाद समाधान उपसमितिक बैसार नै बजौने, संवैधानिक समितिक बैसार में उपसमिति समेत नै भेल कहैत प्रचण्डक आलोचना केने छल। बर्दीबास में आंतरिक राजस्व कार्यालय सेवा केन्द्र के आई एक समारोह के बीच प्रमुख जिला अधिकारी शंकर आर्याल उद्घाटन केने छथि। अर्थ मंत्रालय आंतरिक राजस्व विभाग महोत्तरीक बर्दीबास में 2068 साल माघ 6 गते से लागू होबसन आंतरिक राजस्व कार्यालय के सेवा केन्द्र स्थापना करे के निर्णय कला बाद उद्घाटन कयल गेल अछि। अर्थ मंत्रालय आंतरिक राजस्व विभागक महानिदेशक टंकमणि शर्मा द्वारा शुक्र दिन अबेर राति जारी विज्ञप्ति में माघ 6 गते भेल अर्थ मंत्री स्तरीय निर्णय से आई के मिति से लागू होबसन महोत्तरी जिलाक बर्दीबास में आंतरिक राजस्व सेवा केन्द्र स्थापना करऽ के उल्लेख कयल गेल अछि। दोसर व्यवस्था नहि होबऽ धरि तक के लेल वएह सेवा केन्द्र से सेवा कयल जायत विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। साथ ही नियुक्त भेल कर्मचारी सबके अनुसंधान चेक पोस्ट के कार्यालय में सम्पर्क राखि सेवा संचालन करऽ के निर्देशन समेत देल गेल अछि। आंतरिक राजस्व सेवा केन्द्र स्थापना भेला बादो बर्दीवासी सब एकीकृत सेवा केन्द्र स्थापना के मांग रखैत अपन अपन प्रदर्शन के एखनो जारी रखने अछि। एखन धरि प्रमुख जिला अधिकारी आ आंदोलनकारी बीच वार्ता चलि रहल अछि। रथटक बकुल में आइ भोर बम विस्फोट भेला सँ नेपाली सेनाक एक जवान गंभीर घायल भेल अछि। बकुल बाजार में रहल एक किराना दुकान के लक्षित कऽ कऽ राखल गेल बम अमर दल पुरेनमा सँ गेल बम डिस्पोजल टोली आइ भोर बम निष्क्रिय करऽ के क्रम में गुलमा में कार्यरत होम बहादुर राउत घायल भेल छथि। घायल राउत के उपचारक लेल गौर अस्पताल में राखल गेल अछि। एहि बीच जनतांत्रिक तराई मधेश मुक्ति पार्टी घटना के जिम्मा लेने अछि। जिल्ला प्रहरी कार्यालय मकवानपुरक हिरासत में अनुसंधानक लेल राखल गेल थुनुआ भगौने आरोप में 6 गोटे पुलिस के निलंबन कयल गेल अछि। थुनुआ के भगौने आरोप में निलंबन में पड़यवाला समय हिरासत सुरक्षा गार्डक प्रमुख हवलदार केवल राउत सहित पुलिस जवान सब रघु यादव, गुरु कुमार ठाकुर, कमलदेव प्रसाद यादव, गुलाब सरदार आ दीपक कुमार खत्री रहल अछि। अनुसंधानक लेल ओकरा सबके नियंत्रण में राखल गेल मकवानपुर पुलिस जनौलक अछि। प्रहरी निरीक्षक इंद्र सुवेदी थुनुआ भगाव मिलीजुली केने शंका लगला बाद ओकरा सबके निलंबन कयल गेल जानकारी देने अछि। लागू औसत कारोबार में संलग्न रहल अभियोग में अनुसंधानक लेल थुना में राखल गेल 7 गोटे थुनुआ काल्हि भोर फरार भेल छल। एहि बीच भरतपुर में अपने कामदार से बीतल राति एक गोटे उद्योगी के हत्या भेल अछि। गंगा सागर रजनीकार के अपने मिल में काम करवाला कामदार से हत्या कयल गेल अछि। 68 वर्षक रंजित कार भरतपुर नगरपालिका वार्ड नंबर 6 में राइस मिल संचालन केने छथि। मिल के साहू के हत्या के बाद कामदार फरार रहल पुलिस जनौलक अछि। नेकपा एमाले के केन्द्रीय सदस्य भीम रावल सर्वोच्च अदालत देने समय भीतर सब दल सहमति कऽ संविधान बनाबऽ के विकल्प नहीं रहल बतौने छथि। प्रेस चौतारी कैलाली टीकापुर में कहने पत्रकार सम्मेलन में नेता रावल माओवादी अपने एहि पहिने कहने सहमति सँ भागि रहल सरकारक अन्य घटक सब असंतुष्ट बनल सरकार अपने कारण से एहन अवस्था में पहुंचल बतौने छलथि। माओवादीक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड संयोजक रहल विवाद समाधान उप समिति लम्बा समय से लगाकऽ मिलौने विवाद माओवादीक सदस्य सँ संवैधानिक समिति में उल्टनाए दुखद रहल टिप्पणी करैत रावल एहि संविधान लिखऽ में अवरोध उत्पन्न भेल बतौने छलथि। पेट्रोलियम पदार्थ में कयल गेल मूल्य वृद्धि के विरोध में संयुक्त विद्यार्थी यूनियन जनकपुर में आई सिटी जुलूस निकाललक अछि। कैंपस चौक से निकलल विद्यार्थी सभक सिटी जुलूस विद्यापति चौक, राम चौक, सोनारपट्टी होइत शिव चौक में जाकर सम्पन्न भेल छल। हाल ही में सरकार द्वारा पेट्रोलियम पदार्थ में कयल गेल मूल्य वृद्धि फिर्ता, विद्यार्थी के सहूलियत मूल्य में पेट्रोलियम पदार्थ उपलब्ध कराबऽ के मांग सहित देशभर के विद्यार्थी आंदोलित भेल अछि। संयुक्त विद्यार्थी यूनियनक अनुसार काल्हि जिला प्रशासन कार्यालय के आगा थारी जुलूस प्रदर्शन करऽ के कार्यक्रम रहल अछि। लोड सेटिंग के विरोध में जलेश्वरक स्थानीय वासी सब आइ सेहो बाजार बंद करौने अछि। बीतल 3 दिन से लोड सेटिंग हटाबऽ के मांग रखैत आंदोलन करैत आयल प्रदर्शनकारी सब आइ तेसर दिन सेहो जारी रखने अछि। ओहि क्रम में ओकरा सबके ओ सब जलेश्वर नगरपालिकाक विभिन्न चौक में जाकर आइ टायर बारि कऽ प्रदर्शन कर रहल अछि। काल्हि साँझ जिला प्रशासन कार्यालय महोत्तरी में प्रमुख जिला अधिकारी शंकर आर्यलक रहबर में बैसल आंदोलनकारी आ विद्युत प्राधिकरण बीचक वार्ता बिना निष्कर्ष सम्पन्न भेल अछि। आंदोलनकारी सबक लोड सेटिंग हटाबाक मांग कयला सँ विद्युत प्राधिकरण जलेश्वर शाखाक प्रमुख अशोक पंडित द्वारा ठाढ़े अस्वीकार कयलाक बाद आक्रोशित युवा संग मांग पूरा नहि होबय धरि आंदोलन के जारी राखब जनौलक अछि। लोड सेटिंग विरूद्ध आंदोलन के जिलाक राजनीतिक दलक सभक सर्वदलीय बैसार ऐक्यबद्धता जनौलक अछि। एखन युवा सब चौक चौक में जमा भऽ कऽ प्रदर्शन कऽ रहल अछि। झारखंड में एकटा बारूदी सुरंगक विस्फोट में थाना प्रभारी सहित 13 पुलिसकर्मी के मृत्यु भऽ गेल अछि। ई घटना राजधानी रांची से करीब 200 किलोमीटर उत्तर पश्चिम स्थित गढ़वा जिला के एकटा जंगली इलाका में भेल अछि। प्रत्यक्षदर्शी के अनुसार पहिले बारूदी सुरंग विस्फोट भेल, तकर बाद पुलिसकर्मी ऊपर गोली सेहो चलाओल गेल छलैक। नगर परिषद के अध्यक्ष सुषमा मेहता संग पुलिसकर्मी आ एकटा पत्रकार जंगल दऽ कऽ जा रहल समय में विस्फोट कराओल गेल अधिकारी सब बतौने अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 17 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। देश एखन संक्रमण काल से गुजर रहल नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनालक कहब माओवादी के सत्ता कब्जा करऽ के सपना नहीं देख युवा नेता गगन थापाक आग्रह। गृह मंत्री गच्छेदार आइ स्वदेश फिर्ता। आंतरिक राजस्व कार्यालय सेवा केन्द्र के आइ बर्दीवास में उद्घाटन। सरकारी वार्ता समिति अखिल तराई मुक्ति मोर्चा गोइत समूह बीच आइ 6 सूत्रीय सहमति। आज झारखंड में एकटा बारूदी सुरंगक विस्फोट में थाना प्रभारी सहित 13 पुलिसकर्मी के मृत्यु। एहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचारक संग उपस्थित रहबे करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार।